हम अखन उपस्थित छी फुलहर यानी गिरजा स्थान के नज़दीक। आ ई जे दृश्य अहाँ देख रहल छी ये मिथिला माधमा परिक्रमा के दृश्य, जे कि जनकपुर के चारू तरफ परिक्रमा कयल जाइए 15 दिन के लेल। आ ई शुरुआते आ आओ अगाड़ी फुलहर गिरजा स्थान के दृश्य सेहो देखायब। आ ई जे देख रहल छी दृश्य ई से परिक्रमा के दृश्य, जाहिमे लाखों लाख श्रद्धालु अपन सहभागिता जनबैए, एहिमे भाग लैए। जय सियाराम जय सियाराम करैत ई सब जे से जय सियाराम जय सियाराम जय सियाराम। लाखों लाख श्रद्धालु मिथिला के वासी आ मिथिला के बाहरों के जे वासी है एहिमे भाग लैए। आ एगो श्रद्धा है। आ जनकपुर के चारू तरफ परिक्रमा लगाओल जाइए, 15 दिन तक ई परिक्रमा चलैए। आइ प्रारंभिक दिन है। आओ अगाड़ी गिरजा स्थान के सेहो दृश्य दिखा रहल छी। फुलहर यानी गिरजा स्थान, जकरा गिरजा स्थान के नाम से सेहो जानल जाइए। आ गिरजा स्थान उ जगह है जाहिठाम कि त्रेता युग में जानकी जी श्री किशोरी जी अपना सखी के संग में बाग में फूल लोढ़ आयल रहथिन। जय सिया। आ ओही ठाम प्रभु राम जी से प्रथम मिलन प्रथम भेंट भेल रहे। आ ओही ठाम प्रभु राम जी के देख कऽ सीता जी गिरजा महारानी की जे पूजा केने आयल रहथिन, एहि दुआरे एहिठाम के नाम गिरजा स्थान है, जे अगाड़ी हम देखा रहल छी। आ गिरजा महारानी से अपन मनोकामना व्यक्त केने रहथिन प्रभु राम जी के प्रति, आ गिरजा महारानी आशीर्वाद देने रहथिन। जय के तुलसी बाबा श्री रामचरित मानस में एहि प्रकार से पंक्ति लिखित छथि। सुनु सिय सत्य आशीष हमारी, पूजही मनोकामना तुम्हारी। एहि प्रकार से गिरजा जी आशीर्वाद दै छनि माँ जानकी के। ओना तऽ ई सबटा तऽ लीले है, किएक तऽ जेहे राम है वएह सीता है, वएह सब कुछ है। मुदा लीला स्वरूप में जे मानल जाइए ओ एहि प्रकार से। आ आगाँ चलू, ई सब जे है से परिक्रमा के जे दृश्य देखा रहल छी ई फागुन मास के पैरवा से प्रारंभ होइए। ई देखियौ डोला, डोला प्रमुख रूप से एहि परिक्रमा में दूटा रहैए, एकटा श्री किशोरी जी के यानी जानकी जी के, आ एकटा मिथिला बिहारी के, मिथिला बिहारी यानी राम जी के। दूटा डोला प्रमुख मानल जाइए। एहिमे लाखों लाख लोग देखियौ, एकटा छोर अभी लगभग फुलहर पहुँच गेल है। किछु लोग अपन घर बना लेने है, जगह देखा रहल छी प्लास्टिक के घर तैयारो कऽ लेने है जंगल में गाछी में। तो एकटा छोर अखन कल्ले में लाखों लाख लोग के सहभागिता है। आ ई परिक्रमा फागुन मास शुक्ल पक्ष पैरवा से प्रारंभ होइए आ पूर्णिमा तक चलैत रहैए। ई 15 दिन में 15 जगह वासा करैए। आ आब हम गिरजा स्थान में आबि गेल छी। ई गिरजा स्थान के सामने के पोखरी एहिठाम स्नान कऽ रहल है श्रद्धालु सब। अनाउंसमेंट भऽ रहल है बहुत बहुत जगह के अलग अलग प्रकार के। मैथिलीमे अहाँके विभिन्न प्रकार के आवाज़ सुनाई देत। एहिठाम जे अहाँ एबै तऽ एकटा बात अलग लागत। ओना तऽ मैथिलीए कतेक प्रकार के सुनाई देत, किएक तऽ अनाउंसमेंटमे एहन व्यवस्था रहै कि अपनेसँ अहाँ अपने आवाज़मे बाजि कऽ अपना आदमी जे हरा गेलै तऽ ओकरा कहि सकै छियै, बाजि सकै छियै। ताहिमे विभिन्न प्रकारके मैथिली सुनाई पड़त, विभिन्न प्रकारके भाषा आ किछु आन आन भाषा सेहो रहैए। यानी कि मिथिलाके बाहरके श्रद्धालु सेहो रहैए, मात्र मिथिलेके नहि रहैए, लेकिन अधिकांश जे एहिमे मिथिलाके वासी रहैए। आ एहिमे भारत आ नेपाल दुनूके जोड़ैए ई परिक्रमा, जाहिमे कि ई परिक्रमा 28 किलोमीटर भारत के सीमा में चलैए आ 105 किलोमीटर नेपाल के सीमा में। कुल मिलाकऽ 133 किलोमीटर के परिक्रमा होइए। लगभग एक दिन में 10 से 12 या 15 किलोमीटर के दूरी तय कयल जाइ छै। ओहिके बाद ओहिठाम विश्राम कयल जाइ छै। आ गाछी प्रति जगह यानी कि गृह के अंदर प्रवेश नहि कयल जाइए आ ई बाहरे बाहरे एकटा बासा बना कऽ परिक्रमा कयल जाइ छै। ओना एहिमे विभिन्न प्रकारके व्यवस्था रहैए, लंगर यानी कि भोजनके व्यवस्था, फ्री भोजनके व्यवस्था सेहो रहैए। ओना सब व्यक्ति जतेक परिक्रमावासी है अपन अपन भोजनके व्यवस्था अपने केने रहैए, लेकिन जे फ्रीमे खायवला है ओकरा लेल फ्रीमे भोजनके व्यवस्था रहैए। जगह जगह पर पियावला शरबत पीबैत रहैए और विभिन्न प्रकारके व्यवस्था, दवाइ दारूके सेहो कए गो संस्थाके तरफसँ व्यवस्था रहैए। आब हम गिरजा महारानी के मंदिर के सामने में आबि गेल छी, लेकिन भीड़ अहाँ देख सकै छी। आइ अहाँके दर्शन ढंग से नहि भऽ पाओत। आ हम अंदरके तस्वीर पूरा नहि देखा पायब, कियाकि एहिके दर्शन करऽके लेल बगलसँ एकटा रास्ता अइ, आगाँ हम देखा रहल छी, तब जाकऽ अहाँ सहीसँ दर्शन कऽ पायब। ओ की आइ बंद कऽ देल गेल आ बाहरेसँ अहाँ दर्शन करैके लेल कहल जा रहल है। देख रहे देख सकै छी अहाँ, लेकिन बाहर से सबटा सही से नहीं देखा रहल है। जँ अहाँ हमर पूरा विस्तारसँ गिरजा स्थान आ फुलहरके वीडियो देखऽ चाहै छी तऽ हमरा पेज पर उपलब्ध है। हम लिंक एहि डिस्क्रिप्शनमे शामिल कऽ देब, जे वीडियोके डिस्क्रिप्शन जानकारीमे अहाँ जाकऽ ओहिपर क्लिक करबै तऽ ओ वीडियो पर चलि जायब, ओहिमे पूरा जानकारी विस्तारसँ। या ई अहाँ हम चलि आयल छी गिरजा स्थानके बगलमे जे फुलवारी कहल जाइ छै, तहीके नामपर फुलहर कहल जाइ छै। फुलवारी जाहिठाम जे से जनक जीके बगीचा रहनि आ ओहिठाम जे से ई देखियौ जगह ओना फुलवारी जकाँ लागि तऽ नहि रहल अइ, किएक तऽ अतिक्रमण सरकारके उदासीन रवैया एहिठाम ओहि हिसाबसँ व्यवस्था नहि अइ, लेकिन इएह स्थान मानल जाइए कि इएह जे जाहिठाम फुलवारी रहै त्रेता युगमे जनक जीके। आ एहिठाम देखियौ कतेक श्रद्धालु आबि चुकल अइ आ ई बाबा सब एन्हर जे है से अपन पूजा पाठमे लागल अइ। कतेक लोक आबि गेल अइ, चलू अगाड़ी देखा रहल छी, कतेक लोक अखन रस्तेमे अइ, आबिए रहल अइ, लाखों लाख व्यक्ति। ओना एहिमे हम गिनती तऽ नहि केली, लेकिन पिछला सालके आंकड़ा बता रहल अइ कि 12 लाख व्यक्ति एहिमे भाग लेने रहनि। आब देख सकै छी ई सब बासा प्लास्टिकके घर बनल, जतऽ तक नजर आयत ओतऽ तक मनुष्य मनुष्य नजर आओत। चारू तरफ गाछीमे अपन अपन डेरा डालि कऽ। तऽ ई एकटा मिथिलाके कुंभ सेहो एकरा कहल जाइए, जाहिमे लाखों लाख श्रद्धालु भक्तजन भाग लै छनि। आ फुलहर स्थान पर जँ अहाँ आबऽ चाही तकर पताके बात बताबी तऽ जयनगरसँ सीतामढ़ी जे एन एच जाइए ओहिके किनारमे अहाँ सीतामढ़ीके तरफसँ आयब तैयो हैत आ जयनगरके तरफसँ आयब तैयो हैत। ई एन एच के किनारमे उमगाँवके नजदीकमे फुलहर स्थान अइ। एहिठाम आबिकऽ अहाँ अनदिनो दरस परस कऽ सकै छी। आ ई रामायण सर्किटके अन्तर्गत सेहो एकटा उल्लेख कयल जाइए एहिठामके गिरजा स्थानके। ओना सरकारके उदासीन रवैयाके कारण कोनो एहिठाम ढङ्गके व्यवस्था तऽ नहि, हँ किछु किछु जे है से गिरजा स्थानमे भवन नया नया देखलियै कि बनलैए, मुदा जे चाही से व्यवस्था नहि ओहि प्रकारके, जेनाकि आन आन राज्यमे तीर्थ स्थानके रहैए ओहि प्रकारसँ एहिठाम व्यवस्था तऽ नहि अइ। अहाँ देख सकै छियै कि अपन अपन जे परिक्रमावासी अइ अपना मूड़ी पर पुआर बोझा लेने, तऽ किछु लोक साइकिले पर लदने अपन सामग्री सब, आब जाहिठाम जायत ओहिठाम एकटा नया घर तैयार कऽ देत आ अपना सब कोइ अपन अपन बाँस प्लास्टिक आ पुआर लेने ओहिठाम नया घर बना फेन जे है से उखाड़ि कऽ सवेरे अगिला दिन अगिलका बासाके लेल चलि पड़त। एहि दुआरे सब सामान अपना संगमे लऽ कऽ चलैए। किछु लोग साइकिल मूड़ी पर लऽ कऽ, तऽ किछु लोग साइकिल पर लऽ कऽ, तऽ किछु लोग टायर गाड़ी पर सामान धऽ दैए अपने पैदल चलैए। टायरोके व्यवस्था अइ, जे अपन जे टायरके व्यवस्था केने तऽ ओहिपर 5-10 आदमी मिल कऽ या जतेक आदमी भऽ सकैए टायरके भाड़ा दै छियै, ओहिपर अपन सामान दऽ कऽ टायरवला अलग चलै छै, ई सब अपन पैदल पैदल सीताराम सीताराम करैत यात्री चलैए। देखियौ एकटा डोला ई अइ, एकटा डोला एहिसँ पहिले हम अहाँके देखौने छलियै। ओना तऽ छोट छिन कएटा डोला रहैए, लेकिन प्रमुख रूपसँ 2टा डोला रहै छै। हाँ तऽ अपने सबके कहऽ चाहब कि वीडियो जँ नीक लागल हैत तऽ शेयर कऽ देबै आओर श्रद्धालु तक वीडियोके पहुँचायब। एनाहिए हम मिथिलाके विविध प्रकारके वीडियो लऽ कऽ अपने सबके बीच अबिते रहै छी। अखन एहि वीडियोसँ विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।